हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बहुत ही आसान और सिंपल तरीका से सूजी का पापड़ बना के देखायब, जे 1 से 2 साल तक या उससे ज़्यादा भी स्टोर क के राखि सकै छी। आ बहुत ही कुरकुरी क्रिस्पी पापड़ बन के तैयार होइ छै आ जल्दी खराब नहीं होइ छै। चलू बना के देखबै छी। एक बड़ा सा बर्तन लेबै, कोई भी बर्तन, और हम नाप से बना के देखायब। नाप से बनेबै तो बहुत नीक बनत। हम गिलास के नाप से बनबै छी। 1 गिलास सूजी तो 8 गिलास पानि लेबै। देखियौ 2 गिलास देलियै, 3 गिलास, 4 गिलास, 5 गिलास, 6 गिलास, 7 गिलास और 8 गिलास। ओहिके बाद एहिमे नमक दऽ देबै, सादा नमक या सेंधा नमक, अजवाइन, जीरा आ कनि दऽ देबै खायवला सोडा, और एहिमे कनि दऽ देबै चिली फ्लेक्स यानी लाल मिर्ची के जे बुकनी होइए घर के कुटल, ओ दऽ कऽ एकरा गैस पर चढ़ा देबै मीडियम आँच पर आ एकरा चलबैत रहबै बीच बीच में, नहीं तो ज़्यादा देर तक अगर नहीं चलेबै, छोड़ि देबै तऽ पेंदी में जरऽ लगतै और खराब भऽ जेतै टेस्ट। ओहि दुआरे चलबैत रहबै। देखियौ आ ई खौलऽ लगतै बढ़िआँ जकाँ। देखियौ खौलऽ लगलै, अपने आप धीरे धीरे गाढ़ा हुअ लागत। देखियौ गाढ़ा भऽ गेलै यानी तैयार भऽ गेलै। एकरा मीडियमे आँच पर पकबैके छै और गैसके ऑफ कर देबै आ एकरा एक परातमे निकालि लेबै। अगर गिलास के नाप से नहीं बनाबऽ चाहब तो कोई बड़ा बर्तन लऽ लेब, कोनो कटोरिये, तो कटोरी से लेब तो 1 कटोरी सूजी तो 8 कटोरी पानि लऽ लेब आ बना लेब। अपना अनुसार कम ज़्यादा कऽ के बना सकै छी। एना हम लेने छी प्लास्टिक, गेहूँ आटा के प्लास्टिक छियै आ चाउर के प्लास्टिक जे अबै छै उ लेने छियै। और एहिमे हम तेल नहीं लगेबै। कतेक लोक तेल लगा दै छथिन, तेल लगेलहा ज़्यादा दिन नहीं रहै छै, रखबो करबै ने तऽ कनि महग जकाँ आबि जाइ छै। आ प्लास्टिक के बढ़िआँ जकाँ पोछि देलियै कपड़ासँ आ ई ठंडा भऽ गेलै, हल्का सुसुम रहत तबे देबै, गरममे नहि दैके छै ज़्यादा गरममे। हाँ, एकरा अपना साइज अनुसार छोट नमहर बना लेब पापड़। लेकिन हाँ, याद रखैके छै पापड़ जे फैलेबै तऽ ज़्यादा पतला नहि करैके छै, कनि मोटगरे रहऽ देबै, किएक तऽ सूखि जाइ छै तऽ पातर भऽ जाइ छै। ओहि दुआरे कनि लिक्विड कनि मोटगरे देबै। देखियौ एनाहिए कऽ कऽ पापड़ बना लेब। अगर हमर रेसिपी देखै छी पसन्द अबैए तऽ सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै आ लास्ट तक देख लेब और शेयर कऽ देबै, जाहिसँ कि सब कोइ आसानी से बना सकथिन पापड़। आ मेजरमेंट से बनेबै तऽ न ज़्यादा गाढ़ा बनत न ज़्यादा गीला, बहुत नीक पापड़ बनि कऽ तैयार होइ छै। आ देखियौ जेना जेना ठंडा भेल जाइ छै तऽ गाढ़ा बनल जाइ छै। देखियौ आ प्लास्टिक पर तेल लगबैके जरूरते नहि रहै छै, आ अपने आप जे सुखत तऽ अपने आप उधरि जेतै पापड़। आ देखियौ एना कऽ फैला देलियै आ एकरा धूपमे 5 से 6 घंटा छोड़ि देबै। आ देखियौ धूप लागि रहल छै। देखियौ आ न सूजीके पापड़ फटबो नहि करत आ बढ़िआँ जकाँ रखबै तऽ 1 से 2 साल ओहिसँ ज्यादो राखि सकै छियै। ओना साल साल लोक बनबै छथिन तऽ ओ सबसँ बढ़िआँ छै। आ देखियौ पापड़ बनि कऽ 6 घंटाके बाद देखियौ शाममे पापड़ सूखि गेलै। एकरा हम उतारि कऽ देखबै छी। आ बिना तेलेके बहुत नीक उतरि जाइ छै। देखियौ पापड़ कते नीक उतरि गेलै। आ एकरा 1 से 2 दिन फेरो धूप लगा देबै तऽ और कुरकुरी क्रिस्पी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ आ एकरा एक बर्तनमे समेट लेबै आ 2 दिन धूप लगेला बाद एकरा हम छानि कऽ हम देखबै छी। देखियौ कते नीक बनि कऽ तैयार भऽ गेलै। आ एना हम कड़ाहीमे तेल लऽ लेलियै आ छन्नीके लेल एना हम चालनि लऽ लेने छियै। आ तेल कनि बढ़िआँ जकाँ गरम भऽ जेतै तबे पापड़ छानैके छै। ओना सब कोइ बनबै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल आ आसान तरीकासँ बना कऽ देखबै छी। देखियौ, न कोइ झंझट न परेशानी आ बहुत नीकसँ पापड़ बनि कऽ तैयार भऽ जायत। देखियौ, एनाहिए कऽ कऽ पापड़ छानि लेबै। आओर हँ, याद रखैके यऽ, अगर पापड़ छानि लेब कनि ज्यादा तऽ बच्चा लोक पापड़के लेल तंग करै छै, तऽ पापड़ छानि कऽ ठण्डा भऽ जायत तऽ एकरा प्लास्टिकोमे बान्हि कऽ राखि लेब। 1 से 2 दिन तक दऽ देबै तऽ बार बार नहि छानऽ पड़त पापड़। देखियौ, आ सब पापड़ छानि लेलियै हम। दालि भात पर तऽ पापड़ चाहबे करी। देखियौ, पापड़ बनि कऽ छानि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एना जे पापड़ बचल छै एकरा स्टोर जे करबै, कोइ प्लास्टिक, साफ प्लास्टिकमे लऽ लेब आ एकरा मुँहके बढ़िआँ जकाँ बान्हि देबै। आओर हँ, याद रखैके यऽ, एकरा पापड़के 1 से 2 महीना पर धूप लगबैत रहब। 1 से 2 महीना पर बढ़िआँ जकाँ धूप लगतै तऽ आओर ताजा बनल रहत आओर क्रिप्सी बनल रहत। देखियौ, आ जखन मोन हैत तखन निकालि कऽ छानि कऽ खा लेब। फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।